नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करो मुख्य समाचार से। डडेलधुरा में ट्रैक्टर दुर्घटना, वडा सदस्य की मृत्यु। जनकपुर जयनगर रेल दुर्घटना के मिति तय नहि भेल, मंत्री महासेठ से स्पष्ट, दिसंबर भीतर रेल संचालन में अयबाक दावी। दलित अधिकार ने पौने धरि मूल समिति नहि हेबाक मुख्यमंत्री राउत के कथन। निर्मला के हत्या के पकड़ नहीं सकल कहैत काठमांडू में मुखौटा सहित प्रदर्शन, सरकार विरुद्ध सड़क संघर्ष करबाक नया शक्ति पार्टी के चेतावनी। आ तालिबान लड़ाकू के गॉडफादर मानल मौलाना समीउल हक के पाकिस्तानी में हत्या। अब समाचार विस्तार से। डडेलधुरा में ट्रैक्टर दुर्घटना में वडा सदस्य के मृत्यु भेल अछि। भागेश्वर गाउँपालिका 2 रूपालक वडा सदस्य 42 वर्षक भोजराज पनेरू के दुर्घटना में पड़िक मृत्यु भेल अछि। से 1 त 1005 नंबर के ट्रैक्टर सोकर के राति रूपाली गाड नदी में दुर्घटना भेला से वडा सदस्य पनेरू के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय डडेलधुरा के प्रहरी निरीक्षक खगेन्द्र साउद जानकारी देलनि। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रघुवीर महासेठ दिसंबर भीतर जनकपुर जयनगर रेल संचालन में आनबाक स्पष्ट केलनि अछि। काल्हि धनुषाक कुर्था स्थित निर्माणाधीन रेलवे स्टेशन के स्थलगत निरीक्षण कर पहुंचल मंत्री महासेठ दिसंबर भीतर कोनो हालत में रेल संचालन करबाक बतौलनि अछि। दिसंबर में रेलक उद्घाटन हेबाक निश्चित भेला पर मिति एखनो तोकबाक बाँकी रहल सेहो स्पष्ट केलनि। अहिले टाइम छ, डिसेम्बर भनेको अझै अझै अब 2 महिना जति टाइम छ। हामी मतलब यहाँका कन्ट्र्याक्टरसँग, नेपाल सरकारसँग र यो 2 महिनाभित्रमा जति बाँकी व्यवस्थापन गर्नुपर्नेहरू छ त्यो सबै व्यवस्थापन गरेर हामी डिसेम्बर महिनाभित्रमा यो रेल चाहिँ सञ्चालनमा चाहिँ ल्याउँछौँ। अहिलेसम्म हामीले न डेट फिक्स गरेका छौँ, एउटा हाम्रा पत्रकार साथीहरूले गेस मात्रै गरेका हुन्। तपाईहरू अर्थात् तपाईहरू चाहिँ गेस गरिरहनु भएको छ, स्वाभाविक छ। अब यो डेट फिक्स गरिसके पछाडि हामीले अब नेपालको सम्मान्य प्रधानमन्त्री र भारत सरकारको सम्मान्य प्रधानमन्त्रीजी संयुक्त रूपमा गर्ने हो कि, अब यो चाहिँ अहिले फाइनल भइसकेको छ। मंत्री महासेठ आपके 4 वर्ष भीतर निजगढ़ धरि रेल सेवा संचालन हेबाक दावी सेहो केलनि अछि। अनुगमन के क्रम में मंत्री महासेठ काज में मेल प्रगति विषय निर्माण सम्बन्ध पक्षसँग जानकारी लेलनि अछि। प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत दलित समुदाय अधिकार नै पौने धरि देशक समृद्धि नै हेबाक बतौलनि अछि। सिराहाक करझना नगरपालिका वडा नंबर 11 में शुक्रदिन दलित जनप्रतिनिधि सभक प्रदेश स्तरीय सभा के संबोधन करैत मुख्यमंत्री राउत देशक परिवर्तन के प्रत्येक लड़ाई में दलितक भूमिका अहम रहल बादो अधिकारक समय में बेमायन होइत आयल बतौलनि अछि। राजनीतिक दल सब चुनाव के समय में बड़का बड़का आश्वासन द दलित सबके वोट बैंक के रूप में प्रयोग कर रहल कहैत ओ दलित समुदाय अहन सेहो हक अधिकार पाबऽ सँ वंचित रहलासँ ओहन तथ्यसँ अपने सचेत रह पड़बाक जिकिर केलनि। प्रदेश नंबर 2 में दलितक 18% जनसंख्या रहल बादो हुनका सभक राज्यक निकाय सबमे सम्मानजनक प्रतिनिधित्व होबऽ नहि सकल कहैत मुख्यमंत्री राउत एहि प्रदेश में प्रदेश सरकार बनाब हरेक कानून में दलितक सहभागिता जनसंख्या अनुकूल हेबाक आश्वासन देलक अछि। समाज में रहल छुआछूत, भेदभाव आ सामाजिक अपराध शिक्षा मात्रे सुधार हेबाक भेलासँ प्रदेश सरकार बेटी पढ़ाओ बेटी बचाओ कार्यक्रम सञ्चालन कयने ओ बतौलनि अछि। भेलासँ विभिन्न 10 बुँदे माग राखैत मुख्यमंत्री राउत के करजहना घोषणा पत्र समेत बुझौलक अछि। दलित सरोकार मंच के निर्देशक एवं दलितक अगुवा नेता भोला पासवान के अध्यक्षता में कार्यक्रम में करझना के मेयर गंगा पासवान, प्रदेश सांसद दिलीप शाह, चमेली देवी दास, पूर्व मंत्री महेंद्र पासवान, पूर्व सांसद विष्णुलाल वाइवा, संघीय समाजवादी फोरम नेपाल सिराहा शहर इंचार्ज विष्णु शाह लगायतक सम्बोधन कयने छलथि। समाचार में व्यावसायिक विश्राम, विश्राम के बाद समाचार पुनः स्वागत है। बांकी प्रसाद। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली 5 दिनसँ लम्बा अस्पताल बैसला बाद काल्हि सरकारी निवास बालुवाटार पहुँचल अछि। स्वास्थ्य अवस्था सामान्य भेला बाद अस्पताल हुनका डिस्चार्ज केलक अछि। भाइरल बोखार आ छातीमे संक्रमण भेला बाद शिक्षण अस्पताल भर्ना कयल गेल छल। छातीक संक्रमण, बोखार आ खोखी नियन्त्रणमे नहि आयल बाद सोमदिन महाराजगंज स्थित त्रिवी चिकित्सा शास्त्र अध्ययन संस्थान मनमोहन कार्डियोथोरासिक भास्कुलर तथा ट्रांसप्लांट सेन्टरमे भर्ना भेल प्रधानमन्त्री ओलीक स्वास्थ्य रिपोर्टक अध्ययन पश्चात स्वास्थ्य स्थिति सामान्य देखला बाद डिस्चार्ज केलक अछि। प्रधानमन्त्री ओलीक उपचारमे मुटु रोग विशेषज्ञ डाक्टर अरुण श्यामीक संयोजकत्वमे डाक्टर दिव्या सिंह शाह तथा छाती रोग विशेषज्ञ डाक्टर सन्त कुमार दासक टोली संलग्न छल। कंचनपुर के बालिका निर्मला पंत के हत्यारा के एखनो पकड़ नहि सकला बाद सरकार विरुद्ध युवा सब मुखड़ा धरना क क प्रदर्शन केलक अछि। बालिका निर्मला पंत के हत्यारा के पकड़ क कड़ा कार्रवाई कर मांग सरकार के दबाव दैत काल्हि साँझ काठमांडू के नयाँ बानेश्वर में मुखड़ा धरना क क सरकार विरुद्ध युवा सब प्रदर्शन केलक अछि। निर्मला के न्याय देव सरकार विरुद्ध मुखड़ा धरना क क प्रदर्शन कर पर प्रदर्शन में सहभागी सलीना बुढ़ाथोकी जानकारी देलनि। एहि क्रम में सरकार निर्मला के हत्या के पता लगाब चाख नहि देने चित्रण सहित के सड़क नाटक सेहो प्रदर्शन कयल गेल छल। सरकारले कञ्चनपुरको 13 वर्षीय बालिका निर्मला पन्तको बलात्कारपछि विभत्स हत्या गरिएकी निर्मला पन्तको न्यायको लागि कुनै पनि कदम नचालिएको देख्दाखेरि चाहिँ हामी सरकारलाई दबाब दिनको लागि पटक पटक धेरै पटक चाहिँ नि यसरी नारा जुलुस दिइसक्दा पनि सरकार कानमा तेल हालेर बसिरहेको छ र हामी चुप लाग्ने अवस्थामा छैनौँ। हामी चाहिँ सरकारलाई दबाब अझै नै दिइराख्ने छौँ। विभिन्न कारणले गर्दाखेरि चाहिँ नि एसपी लगायतका व्यक्तित्वहरूले जुन प्रुफहरू मेटाइरहनु भएको छ निर्मलाको बलात्कारलाई चाहिँ नि यो घटनालाई चाहिँ नि उहाँहरूले यत्तिकै सेलाउन दिनको लागि हुनसक्छ। हामीलाई लाग्छ कि यो सरकार पनि उहाँहरूसँगै मिलिमतो गरेर चाहिँ यसलाई सेलाउन खोज्दै हुनुहुन्छ, तर हामी यो हुन दिँदैनौँ। हामी चाहिँ निर्मलाको न्यायको लागि लड्दै आएका छौँ र आगामी दिनमा पनि लड्नेछौँ। ओसब निर्मला के न्याय नहि देबधरि अपना सब प्रदर्शन जारी रहबाक चेतावनी सेहो देलक अछि। बीतल साउन 10 गते बलात्कार बाद हत्या कयल गेल निर्मला पंतक घटना में संलग्न दोषी के पकड़ कऽ एखनो कार्रवाई कर नहि सकला बाद सरकार विरुद्ध देशभरि विरोध प्रदर्शन जारी अछि। डाक्टर बाबूराम भट्टराई नेतृत्वको नयाँ शक्ति पार्टी नेपाल सरकार विरुद्ध सडक संघर्ष करबाक निर्णय केलक अछि। काल्हि काठमाडौँ में सम्पन्न पार्टीक 15वां संसदीय कमिटी पुनः बैसार जनताक पक्ष में काज गर्न पुनः असफल भेल निष्कर्ष निकालैत सरकार विरुद्ध सडक संघर्ष करबाक निर्णय केलक अछि। निर्मला पंत के हत्यारा के कार्रवाई कर नहि सकल, भ्रष्टाचार नियंत्रण कर नहि सकल लगायत कारण सरकार विरुद्ध सडक संघर्ष करबाक निर्णय लेबऽ पड़ल पार्टीक संयोजक डाक्टर भट्टराई जानकारी देलनि। बैसार तत्काल संविधान संशोधन कर से सरकार सँ मांग केलक अछि। राज्य पुनः संरचना कर आ देश के राष्ट्रपतीय प्रणाली में ल जेबाक संविधान संशोधन कर सरकार सँ मांग कयल गेल सेहो संयोजक भट्टराई जानकारी देलनि। मिल्छन् भने त मिल्ने कुरो त विज्ञानको विद्यार्थी सुसज्जित भनेर 50औं वर्ष शासन गर्छौँ भन्ने हुङ्कार गर्ने सरकार एक वर्षभित्रै जसरी पुनः एउटा असफलतातिर गइरहेको छ, त्यसले जनता निराश हुँदै गएका छन्। जनतालाई एउटा भरपर्दो विकल्प दिनुको निम्ति पनि हामी जनताको पक्षमा दरसँग हामी उभिनुपर्छ। आज नै निर्मला पन्तको बलात्कार हत्याको जुन 100औं दिन भएको छ, यो सन्दर्भमा आज देशैभरि चाहिँ जनताले यसको चाहिँ विरोध गरिरहेका छन्। हामीले नै हाम्रो पार्टीको महिला सङ्गठनको तर्फबाट अहिले हामी यहाँबाट माइतीघरमा हामी जाँदैछौँ, त्यहाँ हामीले पनि एउटा विरोध कार्यक्रम हामीले गरेका छौँ र आगामी दिनमा अन्य विषयलाई लिएर जसरी बुढीगण्डकी प्रकरणका कुरा, संविधान संशोधनका कुरा, राष्ट्रपतीय प्रणालीका कुरा, भ्रष्टाचारका कुरा, यी विषयलाई लिएर आगामी दिनमा हामी सङ्घर्षमा जान्छौँ र माघ 15 देखि फागुन 15 सम्म पूर्वको चाहिँ 5 थरको चिवा भन्ज्याङदेखि लिएर बैतडीको चाहिँ झुलाघाटसम्म हामी एउटा बृहत् एउटा जनजागरण अभियान पनि हामी सञ्चालन गर्दैछौँ। कारणले नै संकटग्रस्त र प्रभावहीन बन्दै गरिएको अवस्थामा नयाँ शक्ति पार्टी नेपाल बूढी गण्डकी जलविद्युत आयोजना स्वदेशी लगानी में निर्माण कयल जेबाक लगायतक विषय में सरकार के दबाव देव माघ 15 गते से फागुन 15 गते धरि देशव्यापी जागरण अभियान सेहो संचालन करबाक निर्णय केलक अछि। देश आ जनताक पक्ष में जनमत सृजना क ई जागरण अभियान संचालन कर लागल सेहो संयोजक भट्टराई बतौलनि अछि। एहिबीच नयाँ शक्ति पार्टी नेपाल काल्हि दुपहर काठमाडौँक माइतीघर मण्डला में प्रदर्शन करैत निर्मला पंत के हत्यारा के अविलंब पकड़ कर कार्रवाई कर सरकार के पुनः दबाव देलक अछि। समाचार फिर से व्यवसायिक विषय में स्वागत है। बाँकी प्रसंग इंटरपोलक आयोजना तथा नेपाल प्रहरी के सह आयोजना में संचालित राष्ट्रीय प्रहरी प्रशिक्षण प्रतिष्ठान में शुक्र दिन आयोजित कार्यक्रम में वही प्रतिष्ठानक कार्यकारी निर्देशक प्रहरी अतिरिक्त महानिरीक्षक धीरू बस्न्यात समापन केलक अछि। इंटरपोल अंतर्गत परियोजना द्वारा दक्षिण तथा दक्षिण पूर्व एशिया में कानूनी प्रबंधन क्षमता बढ़ाव लेल आतंकवादी नियंत्रण आ कानून कार्यान्वयन के क्षमता अभिवृद्धि में सहयोग बढ़ाव उद्देश्य अंतर्गत उक्त परीक्षण के आयोजना केलनि अछि। उक्त अवसर में प्रहरी अतिरिक्त महानिरीक्षक बस्न्यात सहभागी 16 देशक 44 प्रहरी अधिकृत सब तथा प्रशिक्षक सब प्रमाणपत्र वितरण तथा नेपाल प्रहरी तर्फ मायाक चिन्हारी प्रदान केलनि अछि। इंटरपोल तथा नेपाल प्रहरी बीच रहल सहकार्य साझेदारी समन्वय तथा सहयोग के निरंतरता तथा प्रगाढ़ताक लेल संस्था के धन्यवाद ज्ञापन करैत सहभागी प्रहरी अधिकृत सबके प्रशिक्षण पश्चात प्राप्त हेबाक ज्ञान तथा सिप के समयानुकूल प्रयोग के लेल शुभकामना समेत व्यक्त केलनि अछि। तालिम से नेपाल इंटरपोल आ सहभागी राष्ट्र बीच के संबंध थप प्रगाढ़ हेबाक सहभागी प्रशिक्षार्थी सब बतौलनि अछि। राष्ट्रीय प्रहरी प्रशिक्षण प्रतिष्ठान तथा केंद्रीय प्रहरी विशेष कार्यदल कपन में कार्तिक 12 गते से शुरू भेल उक्त प्रशिक्षण कार्यक्रम में America, Australia, Mexico, Philippines, Indonesia, Canada, Maldives, बेलायत, Bangladesh, Malaysia, Pakistan, Sri Lanka, Netherland, East Timor, Egypt आ नेपाल क कुल 16 देशक 44 गोटे प्रहरी अधिकृत सब तथा प्रशिक्षक वर्ग के सहभागिता रहल छल। सरकार होंसी शिवम सीमेंट उद्योग सन केने समझौता उत्पादन शुरू भ चुकलो पर पूरा कर नहि सकल अछि। विदेशी लगानी आनल जेबाक महत्वाकांक्षा सरकार से लेल गेलो पर लगानी समझौता भ क उत्पादन शुरू क चुकल नवलपरासी क सर्दी खोला स्थित होंसी शिवम सीमेंट उद्योग संग भौतिक संरचना निर्माण संबंधी समझौता एखनो धरि पूरा नहि कयने अछि। नेपाल में संचालन भेल सीमेंट उद्योग में से ई उद्योग सबसे बड़का लगानी का स्वचालित रूप में सीमेंट उत्पादन करऽ वाला उद्योग अछि। वैदेशिक लगानी स्वीकृति करैत समय में सरकार एहि उद्योगी संघ के विद्युत प्रसारण लाइन 24 महीना भीतर बना देबाक मुख्य राजमार्ग से उद्योग आ उद्योग से खानी धरि के रास्ता पिच करबाक सहमति कयने छल, मुदा ई काज एखनो धरि होबऽ नहि सकल अछि। विद्युत प्रसारण लाइन नहि बनलासँ उत्पादन लागत बढ़ल कंपनीक उपराग अछि। हर संभव सरकार से जल्दी विद्युत प्रसारण लाइन आ रास्ता काज सम्पन्न केलासँ उत्पादन लागत कम हेबाक कंपनीक कहब अछि। हाम्रो पावरको रिक्वायरमेन्ट गभर्मेन्टले 27 महिना अगाडि भनेको थियो कि त्यो 24 महिनामा फुलफिल हुन्छ। त्यो 24 महिनाको आज 27 महिना भइसकेको छ, तर झन् अझै 8 महिना जति अझै लाग्छ त्यो पावर आउनलाई। यसमा गभर्मेन्टले सहयोग गरिरहेछ, तिनीहरूले सब स्टेसनहरूको जलान गरिरहेछ अहिले, तर त्यो पावर पुग्नलाई अहिले पनि 8 महिना जति हामीलाई लाग्छ। त्यतिखेरसम्म हामीले डिजीबाट र हाम्रो वेस्ट सिटबाट पावर जेनेरेट गरिरहेछौँ, जसले गर्दा हाम्रो कस्ट एकदम बढी भइरहेछ। सो हामी गभर्मेन्टलाई अनुरोध गर्छौँ कि त्यो सरकार मुख्य राजमार्ग से कंपनी धरि 12 किलोमीटर आ खानी धरि पहुँचवाला 28 किलोमीटर सड़क पिच क देबाक सहमति कयने छल। पूर्व पश्चिम राजमार्ग के नवलपरासी क धुमकी बास से औद्योगिक धरि 12 किलोमीटर आ औद्योगिक से 28 किलोमीटर के दूरी में पाल्पा क भुकेट में चुन खानी रहल अछि। खानी भेल स्थानक मगर बस्ती के उद्योग सर्दी बगैँचा समीप बेनी त्रिवेणी गाउँपालिका वार्ड नम्बर 4 में स्थानांतरण कयल गेल अछि। उद्योग ओतऽ स्थित 26 परिवार के एहि स्थान में घर घरायसी सहित समान क्षेत्रफल के जमीन उपलब्ध कराओल गेल अछि। उद्योग सब परिवार के प्रति परिवार 4 कोठे पक्की ढलान घर उपलब्ध करौलक अछि। 36 अरब के लगानी में निर्माण कयल गेल ई उद्योग धुआं धूल कम करैत घरायसी वातावरण निर्माण के लेल मात्रे बड़का बजेट खर्च कयने अछि। उद्योग में चीनिया कंपनी होंसी होल्डिंग 70 आ नेपालक शिवम सिमेन्ट 30% लगानी रहल अछि। उद्योग हाल दैनिक 6000 मीट्रिक टन सिमेन्ट उत्पादन करैत आबि रहल अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। तालिबान लड़ाकू के गॉडफादर मानल मौलानी समीउल हक के पाकिस्तान में हत्या भेल अछि। जमियत उलेमा ई इस्लामक शाखा प्रमुख समेत मौलानाक रावलपिंडा स्थित घर में हत्या भेल अछि। ओ एक प्रभावशाली धर्मगुरु छलथि। हुनकासँ हजारों तालिबान लड़ाकू सब तालीम लेल छलथि। ओ रावलपिंडाक बहरिया टाउन में सफारी वन विलाज इलाका में बैसैत आयल छल। ओ घर में एकले भेल समय अज्ञात समूहसँ छुरा प्रहार क हत्या केने रावलपिंडा प्रहरी जनौलक अछि। मौलाना समीउल हक के उमेर 80 वर्षसँ बेसी छल। ओ सन् 1988 में दारुल उलूम हक्कानियाक अध्यक्ष बनल। एहि मदरसासँ हजारों तालिबान लड़ाकू सब इस्लामी शिक्षा हासिल कयने छलथि। अंतिम मुख्य समाचार एक बेर फेर से। डढेलधुरा में ट्रैक्टर दुर्घटना, वडा सदस्य की मृत्यु। जनकपुर जयनगर रेल उद्घाटन मिति तय नहि भेल मंत्री महासेठ से स्पष्ट, डिसेंबर भीतर रेल संचालन अयबाक दावी। दलित अधिकार नहि पौने धरि मुलुक समृद्धि नहि हेबाक मुख्यमंत्री राउत के कथन। निर्मला के हत्यार के पकड़ नहीं सकल कहैत काठमांडू के मुखड़ा सहित प्रदर्शन, सरकार विरुद्ध सड़क संघर्ष करबाक नया शक्ति पार्टी के चेतावनी। आ तालिबान लड़ाकू गॉडफादर मानल मौलानी सब उल हक के पाकिस्तान में हत्या। व्यस्त अपने जैठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज नजर देखते रहब अपन टेलीविजन। नमस्कार।